हे, कते दूर छौ तोहर घर? हमरा तऽ चलिते चलिते कम ने टांग दुखा गेल। आब चलि एलियै, चलू ने। आब कते दूर है? कन्हिकरे दूरा छै औरो 10 डेग जेबै तऽ चलि जेबै घर। से तऽ हमरा एकदम टांग दुखा गेल। तऽ बाप रे, रौदो कम ने छै, एकटा छत्ता लऽ लेती तऽ नहि हेती? अरे बाबू कतऽ गेलै ग? ए बाबू के बात पूछे छै, काल्हि के देखली मेला में बाबू के? नहि, हम कथी भेलै से कहू ने। गई मैया के मैया, हम देखली तऽ हमरा लाज से ओतऽ हम अथी की कठुआ गेल छलियै। ए की भेलै कहबै तब ने, से सोझे लाज से कठुआ गेल छलियै ग। की जाने कोन मौगी छौरी जारे घूमै छलो धाके के पूरा पकड़ पकड़ के। बाबू तऽ बाबू नहि तऽ के? अहाँ तऽ चलि गेली ओने साथी और तरह, हमे चलिए नहि होता। हे माय के मरला तऽ 4-5 साल भऽ गेलै, बुझलियै? आँय, आ बाबू अखन हमर जवाने छै, ओकरो मन सनकैत रहै छै, बुझलियै ने? सनकैत रहै से देखबे करलियौ काल्हि के केना केना करै छलौ मेला मे। हे अहाँके हम नहि कहै छलहुँ ग, ओ तऽ अहाँ मेलेमे देखलियै। बाजारोमे जाइ छै ने तऽ छौड़ियो के एना एना धक्का मारैत रहै छै, देहमे देह रगड़ैत रहै या छै। अहाँके नीक लागैत रहै देखै लए? हमरा तऽ एकदम रौद लागि गेल कम ने। हे भगवान, अहाँ चलू ने घर, अहाँके की की देब, अहाँके तऽ देखिए के दिमाग खराब भऽ जायत। से यै? तब तऽ चलू चलू, आ एखनी तऽ आब देबै तब ने, अखनी तऽ रौद लगैया ने। आ, तऽ घरो पुगि जेबै, चलि एलियै, चलू ने। हमरा तऽ कब ने गुमारो लगैया, हे हमरा पियासो लागि गेल बड़ जोर। तऽ घर पुगि गेलियै, चलू ने घरेमे पानि लाबि देब, अहाँके पानि पिया देब। गौ बा, हमरा टांगो दुखाइया कम ने जोरा। बाप रे बाप, अजको तरकारी खायमे नीके लगलै ग, बुझलियै ने? हे लेकिन करू बेसी करि दै छियै अहाँ। इएह घर छी हमर ये। इएह घर छी? हँ। इएह घर तऽ नीके छै। हाय बाबू ले ले बुझा अगो बाबू गो। हाँ बुआ। अगो ई के छियै गो? आ ई तोर माय हेतौ। ए हमर माय? हाँ। बाप रे बाप, बड़ी लंगर पड़ रहल छौ गो। ये के छी ई छौड़ा हमरा माय माय कहैया? ई बेटा छियै। हाँ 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 हाँ, हम बेटा छी। ये अहाँके बेटो छल? छलै, एकेटा बेटा छलै। गै माय, तऽ कहाँ कहलियै ये? अहाँके कहि देतै तऽ अहाँ हमर दैया के दैया, लाज नहि भेल निर्लजा बियाह करि के आनै छी बूढ़ मे। हे के छी निर्लजा निर्लजा कहैया? पुतहु छै, सब दिन से ओहि नंगे छै, नंगटिनिये। गै माय सब, ये पुतहु छी? पुतहु छियै। गै माय, आ तकर एहन चढ़ल बढ़ल बात लगै छै हमर साउस हेतै। गै माय, तू हेबी हमरा साउस, हम हेबो तोरा पुतहु। लाज नहि छौ निर्लज बियाह करके एलियै? अगर हमरा कथी के लाज हैत? बियाह करके एलियै तऽ बियाह करके एलियै, आ तोरा लाज नहि छौ जे एना बजै छै? हमरा कथी लए केहन लाज हेतै? पुतहु छै गै माय बाप या संस्कार दऽ के पठेने छौ ससुरामे छी। आ तोरा कथी माय बाप संस्कार नहि देने से बूढ़ जरा बियाह करली? तऽ बूढ़ सबके तऽ कथी जोड़ा नहि मिलै छै? केहन मिलै छै? हाँ। हम तऽ बियाह करके एलियै। हाँ माय, जोड़ा मिलै छौ। अये सुन ना। कथी? बाप रे बाबू, बियाह करिए लेलकै, बुझलियै? अहूँ के हम ठोठ मोट के मारि देब, दूटा बियाह कर लेबै दोसर। गे माय गे माय, अखन तऽ प्राण बनाइ छै हमरा ठोठ मोट के मारि देबला ई केहन ना बाबू तऽ कहै छै मैया मरले तब बियाह करलकै, ए हम अखन जीते छियै, जीते में प्लान बनल अगर बाबू हमहूँ बियाह करबै तऽ ठीक हेतौ ने? हाँ हाँ हाँ। केहन हाँ, खाली ई निर्लज ई निर्लज खाली हे। तोरा बाप आयल छै तेरा बेटा के देखी, पूछ देखी। लाज नहि छौ? ए केहन छै, लाज शरम के पर्दा नहि छौ गै माय, कतौ? गै माय। आँय, ससुर के जब मारै छी कतऽ भऽ के रहबै? कथी बजै के तमीजो नहि छौ। आ तोरा तोरा लाज नहि छौ? तू आइ एली तऽ एना चढ़ बढ़ के बात। तऽ या एलियै तऽ बुढ़वा छियै हमर, आइ घर दुआर भेलै केकर? हमरे तऽ भेलै, ई बेटो भेलै हमरे। बाप रे, आइ एलै तऽ अगर सही चीज करै तऽ। हम 6 साल से छी, हमर कुछ ने हम 6 साल आ 10 साल नहि बुझै छियै। आइ एलियै हम बुढ़वा संगे तऽ बुढ़वा हमर, आ ई राजपाट केकर? सब हमर। एहन पूरा गै, बात छै, लाज आब जेना जेना करबौ तेना तेना करऽ पड़तौ, गै, बुझली? माय, तू बड़ राज खा देलियै बुढ़वा मुनसा के, बड़ तू धकलो नहि बुझी। तू मौगी छा कि मौगी के झड़ छा? आइ जे ओहि बुढ़वा मुनसा के नीक से ससुर के लोक अपन बाप समझै छै हैं, तू जे ओना के राखती तऽ ई मुनसा ये बुढ़ारी में घिढारी करके बहु लाबती होगा। गे माय गे माय, छी हम साउस के, हम बड़ बिन साउसे के पुतौह रहब। बिना साउसे के पुतोह रहब। अगर या बुझिए जे साउस के मरम केहन होइ छै, तऽ दल घोटनी में हम घोटि ए के जना हमरा पहिले साउसे ने छले जना तेहे ना बड़ वएह साउस नीक छले, बुझली ना? गै, पहुनका साउस के छोड़, आब बुझिए केहन मजा चढ़ै छै साउस से। अरे भाई। हाँ। हमर बाबू के क्या ठुमका मारैत रहै छै। गै, हम निर्लज राखी तू के मार बुझलियै सएह कमर अगर तोर सएह छै तऽ हमरो तऽ बेटा भेल। आँ? तोहर आब बेटा भेलो, बुझलियै? हमर पहिने सएह छलै ने, तोहर से पहिने सएह। तऽ हमरो तऽ बेटा भेल गई, ई मुनसा भेलै हमरा सएह, तऽ ई छौड़ा नहि भेलै हमरा कहे बेटा। अपन पेट से निकाल के जन्म नहि नहि निकालने छी तै से की, तै से की बेटा भेलै ने रिश्ता मे। सब दिन से कहलियौ ने नंगटिनी छै। हाँ। ये यहाँ चुप चुप ने, नहीं। एकरा तऽ हमर सब खेलहा पीलहा हम निकालि लेबै, हाँ। बोखरा देबै हम, देखियौ ने। हमरो ने चिन्ह चिन्ह तेना बुझे हमर से भीड़े। आ चुप, तोरा मौगी से पलायाब पड़तौ। हाँ। तोरे तू बाप बेटा के हेप ले छै, मैल काइन बनल छलही, आब हम छियै घर के मैल काइन। बाबू गौ, आ तू यही ना, आब तऽ तोरा तोसको के ने काम पड़तौ गौ। पहुनका बियाह छलौ पातर, अखन भेलौ भैंसी जाइत मोट। हयै। हाँ। एकरा से की मुंह लगायब? चलू, थाकलो आयल छियै, बुझलियै? आइ फर्स्टे फर्स्टे हम आयल छियै, एकरा से की मुंह लगायब, बुझलियै? हमरा तऽ आब एकर बोली चाली से लक्षण केहन लगैया बुझै छियै? कहू। अहाँके जेटकी परिवार मरल नहि अछि, इएह कुछो करिके मारने अछि, बुझलियै? ई तेहने ताकै छै हमरा। हाँ, आब हम ही देखियौ मारने हमर छियै, हमी मारने छियै। हाँ गै, अब तू ही एली ना, मारने छी। अब तू एली ना, तोरो कुछ दिन के बाद गै हमरा मारि देबौ, हमरा बुझली की ना? मारबे? हम तऽ तोरा नौथनी नहि छै देबू, जेना जे महुथिया नहि मारै छै अथी के हाथी के, तेहने तोरा मारबो हम, रुक। आ देखे के ककरा मारे। अच्छे ले के केकरा जीते छै। ये चलू। माय एहन गे। लोक से चलू। चल, छाती पर छिपाची गाड़ि देबौ तू। हँ रौ यार, छाती मे नीक छिपाटी राजा कहै देबै आ ताहि पर रोपै झुमनी, आ ओ झुमनी तोड़ि तोड़ि के तोरे बहु के देबौ चटनी। ये चलू। चलू। थकाइ लगल है, चलू आराम करब। कथे?